नमस्कार प्रणाम, हम छी माही झा, सब गोटेके गोर लगै छी। और हम छी अपन गाममे। हमर गामके नाम भेल उजान। बहुत लोक पूछै छी, दरभंगा जिलामे ई गाम छै उजान, जकरा बड़का गामके नामसँ सेहो जानल जाइ छै। ई हमर गाम छी और गर्मीके मौसम छै और एतेक बेसी गर्मी छै, बता नहि सकै छी। अहूँ सबके गाममे गर्मी हैत, कियाकि गर्मी सबठाम छै एखन। और ई अखन बैसाख चलि रहल छै अपन सब। सोचियौ, बैसाखमे एतेक गर्मी छै, जेठमे की हेतै? ताहि दुआरे जेठ कहल जाइ छै जे जेठ जे छै से सभक जेठ होइ छै। ओहिमे सभक मुँहके जे छै से सबके अपन मुँह कान जे छै से दुपट्टासँ, गमछासँ, चुन्नीसँ ढाँकऽ पड़ै छै। मतलब जेठ छियै, जेठ मौसम छै हमरा अनुसार। बस एनाहिए हँसी मजाक मस्ती ले। कतेक बड़का जे छै से आमके गाछ अछि आओर आमके गाछमे टुकला सेहो अछि। अहाँ सबके देखाइए टुकला? हँ, टुकला देखाइए। आओर फेर हम अपन गाममे अहाँके देखबै छी जे की सब छै। ई भऽ गेल लीची, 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 लीची। अहाँ सबके देखाइए? देखियौ, लीची फड़ल छै एहिमे आओर बहुत रास लीची फड़ल छै, अहाँ सबके देखाइत हैत। आओर ई हमर अङ्गनाके बगलेमे छै, जे कि एतऽ ई देख सकै छी पोखरि छै, बहुत सुन्दर छै। आओर अखन पोखरिके पानि एतेक सुन्दर लागि रहल छै, की बताबू अहाँ सबके। पोखरि लगसँ देखबै छी। आर ई भऽ गेल आमके गाछ, ई भऽ गेल कटहरके गाछ। आओर कटहरो गाछमे खूब कटहर फड़ल छै। देखियौ, अहाँ सबके देखाइत हैत, खूब कटहर फड़ल छै। आओर कतेक सुन्दर नजारा छै, देखियौ। अपना सबके गाममे एकरा हमरा सबके बाड़ी कहल जाइ छै। अहाँ सबके की कहल जाइ छै, बतायब। तऽ घरके आगू पाछूमे जे छोट सन खाली जगह रहै छै, किछु किछु रहै छै। भऽ गेल कटहल गाछमे कते सारा कटहल फड़ल छै। ई नजारा देखियौ, कतेक सुन्दर छै। हमर पोखरि छियै हमर सबके आओर एहिमे मछली पालन होइ छै, माछ एहिमे रहै छै। अपन पोखरिके बाते किछु अलग छै। देखियौ, कते सुन्दर पानि छै कलकल करैत। आओर ई चारू दिस जे देखै छियै, ई पोखरि महार छियै। आओर एहि पोखरि महार पर ई वाला जे महार छै से हमर सबके छी। आओर एहि पर जे छै से लीचीके, आमके गाछ सब छै। आओर ई पोखरि भऽ गेलै, बड्ड सुन्दर लगै छै। अहाँ सबके अपन पोखरि हैत अहूँ सबके? अहाँ सब बताउ, पोखरिमे नहायल छी कहियो अहाँ सब? हम तऽ अपन एहि पोखरिमे नहायल छियै आओर बड्ड नीक लगै छै। पोखरिमे नहायके आनन्दे किछु आओर होइ छै। अलग बात छै जे हमरा हेलऽ नहि आबैए, लेकिन पोखरिमे नहायके आनन्दे किछु होइ छै। हँ, कहियो तऽ गाममे रहैके आनन्दे किछु आओर होइ छै। गाममे रहैके आनन्दे किछु आओर होइ छै। आओर हमर अङ्गनामे देखियौ, दूटा तीनटा गाछ छै आमके आओर आम फड़ल छै आओर बड्ड नीक लगै छै गाममे। तऽ अहाँ सबके गाम कतऽ भेल से कमेन्टमे जरूर बताउ। आओर अहाँ सब अपन गाममे की सब देखैमे मोन लगैए आओर गाममे रहनाइ नीक लगैए कि नहि रहै, मतलब नीक लगैए या नहि लगैए से बताउ। आओर अहाँ सबके गाममे कलममे आम, कटहर, लीची मजरल अछि, फड़ल अछि, टुकला भेल अछि कि नहि, सेहो बतायब। आओर पोखरिमे नहेनाइ किनका सबके नीक लगैए, सेहो बतायब। फेर नेक्स्ट ब्लॉगमे अहाँ सबसँ बहुत जल्दी भेँट करै छी। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।